जय मिथिला जय मैथिली। अहाँ सब गोटाके स्वागत कऽ रहल छी हम फेरसँ अपन नवका ब्लॉगमे। तऽ अहाँ सबके ई बता दी जे हम गाँव जा रहल छी, तऽ ओ गाँव जाइके तैयारीके पहिले सबसँ पहिले तऽ शॉपिंग केनाइ जरूरी रहै छै, जेकि हम अपन बेटा बेटीके लेल शॉपिंग कऽ रहल छलहुँ हँ। तऽ एतऽ देखियौ, हम अपन बेटीके लेल कपड़ा देख रहल छलियै हँ, तऽ एहिमे सँ एकटा कपड़ा हम पसन्द केलहुँ, जेकि हरियर रङ्गके हमरा लेबाक छलै ओकरा मेहन्दीके लेल। आइ काल्हि बुझले अछि, गाँवमे यदि बियाह, अहाँ सबके बता दी हम बियाहमे जा रहल छी, तऽ बियाहमे हल्दी मेहन्दी होइ छै, ओहिके लेल तऽ एगो कपड़ा लऽ लेलहुँ बेटी लए। आओर एतऽ देखियौ, हम अपन बेटा लए हल्दी लए कपड़ा डिसाइड कऽ रहल छलहुँ, जेकि कुर्ता पैजामा। तऽ ई बहुत सुन्दर कुर्ता पैजामा हमरा लागल, ताहिमे सँ एकटा कुर्ता पैजामा हम अपन बेटोके लेल लऽ लेलियै, लेकिन साइजके बहुत डिफेक्ट भऽ जाइ छै जे कतेक टाके हैत, की नहि हैत, तऽ ओहि दुआरे। लेकिन ई हमरा बहुत नीक लागल तऽ ई लऽ लेलहुँ, आओर कनिक पैघे छलै तैयो लऽ लेलियै। आओर एकर बाद देखियौ, हमर पैकिंगो स्टार्ट भऽ गेल। तऽ एतऽ हम घर आबि गेलहुँ। घर अयलाके बाद हमर साड़ी सब ड्राइ क्लीन करा कऽ राखल रहैए, तऽ उएह ड्राइ क्लीन करायल छलै साड़ी सब, तऽ फटाफट हम अपन बैगमे कऽ भरि लेलहुँ, कियाकि हमसब 2 दिन पहिलैये बैग तैग सैंत लै छी, कियाकि जाइत जाइत कालमे ने मार्केट दौड़ैत दौड़ैत लोक परेशान भऽ जाइ छै। तऽ एतऽ देखियौ, हमरा कनि मेकअपके सामानो लैके छलै, जेकि मेकअपके सामान बहुत सारा हम ऑनलाइन मङ्गा लेने छलहुँ। तैयो हमरा किछु किछु, जेनाकि नेल पेन्ट, जेनाकि अपन बेटीके लेल किछु हेयर बैंड, ई सब नहि आनने छलहुँ, तऽ ओसब सब किछु लेलहुँ। बियाहमे जा रहल छियै तऽ बुझले अछि कते लोकके चीज चाही, सामान चाहिए होइ छै। एकर बाद देखियौ, हमर रातिमे पैकिंग सैकिंग पूरे पैकिंग भऽ गेल। पैकिंग भेलाके बाद देख सकै छियै कते सारा सामान अछि, दूटा ट्रॉली, एगो झोरा, एगो बैग। मतलब कतबो कम सामान लऽ जइयौ, तैयो मन होइत रहत कि ई नहि छुटि जाय, ई नहि छुटि जाय। तऽ होइत होइत दूटा ट्रॉली बैग, सोचै छलियै एकेटा लऽ जेबै, लेकिन दूटा लऽ लेलहुँ। एतऽ एकर बाद देखियौ, हमसब जहन, बहुत अचम्भित वला बात भेल, जहन हमसब नीचाँ उतरै छलहुँ तहन हमर पार्सल आबि गेल। तऽ ओहो हम हार मङ्गेने छलहुँ। हमरा तऽ भेल जे नहि आयत, आब हम बियाहमे कथी पहिरब, पहिलके वला किछु पहिर लेब, लेकिन हमर आबि गेल। बहुत हमर नसीब चमकल छलै। तऽ फटाफट ओहो खोलि कऽ हम देख लेलहुँ। नीचाँ ऑटो लागल छलै, तहन खोलि कऽ देखलहुँ। एकर बाद देखियौ, हमसब स्टेशन पहुँच गेलहुँ। स्टेशन पहुँचैत पहुँचैत बुझियौ हमरा सबके लेट भऽ गेल छलै। होइ छलै ट्रेन नहि छुटि जाय, लेकिन स्टेशन पहुँच कऽ पता चलल जे हमरा सबके ट्रेन लेट अछि, ओ एक घण्टा लेट छलै। तऽ एतऽ हमसब वएह कहि रहल छलियै, जल्दी जल्दी हमसब भगलहुँ घरसँ। आओर एतऽ आबि कऽ हमरा पता चलल जे 1.5 घण्टा ट्रेन लेट छै। तऽ हमसब देखियौ तऽ बैस कऽ ट्रेनके इन्तजार कऽ रहल छी। नीचेमे बैस रहलहुँ, ओतऽ बैसैवला तऽ बिल्कुल नहि। मतलब कोनो अपन सबके मिथिलाके जाइवला ट्रेन ओकर पर ने बहुत भीड़ रहै छै, ई सबटा वएह ट्रेनमे चढ़ितै, तऽ ताहि दुआरे एकोटा बैसैवला नहि छलै, तऽ हमसब नीचेमे बैस रहलहुँ, कियाकि कते काल ठाढ़ रहितहुँ? 1.5 घण्टा ठाढ़ रहनाइ हमर बसके बात नहि अछि। एकर बाद देखियौ, हमर सबके ट्रेन आबि गेल, तऽ ट्रेनमे हमसब चढ़ि गेलहुँ। हमर सबके जर्नी स्टार्ट भऽ गेल। तऽ देख सकै छियै खुशी कते अछि। गाम जाइके खुशी होइते छै। तऽ एतऽ हम एहिबेर साड़ी पहिर कऽ जाइ छलहुँ, कियाकि हमर भाइजो जाइ छलखिन हँ, तऽ ओहि दुआरे तऽ साड़ी पहिर लेलहुँ। तऽ सासुरो जाइके छलै, ताहि दुआरे चेंज वेंज की करू? तऽ ताहि दुआरे, तऽ ओहि दुआरे देख सकै छियै। एकर बाद ट्रेनमे चढ़ैत देरी भूख तऽ लागिए जाइ छै, तऽ हमसब बहुत सारा खेनाइ घरसँ बना कऽ अनै छी, तऽ वएह घरसँ बना कऽ अनने छलहुँ, जेकि खा रहल छलै। तऽ एतऽ देखियौ, सब अपन अपन सीट खोलि लेलक, सब सुतल अछि, लेकिन हमर बौआके नींद नहि अछि। हमर बौआ ट्रेनमे ने बहुत बदमाशी करत, लगले कहत नीचा चढ़ब, लगले कहत ऊपर चढ़ब। तऽ हम दीदीके कहै छियै, दीदी, तू सुतले रहै छी। हमर दीदी ट्रेनमे चढ़ै छै तऽ सुतले चढ़ै छै आ सुतले उतरै छै। आओर एकर बाद देखियौ, हमर सबके दरभंगा स्टेशन आबि गेल। तऽ दरभंगे तकके ट्रेन छलै। ओना हमसब मधुबनी जाइ छी, लेकिन एहिबेर दरभंगे तकके ट्रेन छलै, तऽ एतऽ दरभंगा हमसब उतरि गेलहुँ। एकर बाद हमसब देखियौ ऑटोके लेल इन्तजार कऽ रहल छी, आओर बहुत रौद रहै छै एतऽ। ऑटोके लेल इन्तजार, मतलब ऑटोवला सब ने एते झौं झौं करऽ लागत, कतऽ जेबै, कतऽ जेबै, कतऽ जेबै? लेकिन हमसब एतऽ ठाढ़ छी, आओर ओ अपन दुनू भाइ गेल छलखिन ऑटो तकैके लेल। तऽ ऑटो ऑटो ताकि कऽ जाबे तक। लेकिन गाँवमे बहुत गर्मी छलै। जहिया हमसब उतरल छलहुँ, ओहिया बहुत गर्मी छलै। ओहिके अगिला दिन कनि कम भऽ गेलै, लेकिन ओहि दिन बहुत गर्मी छलै। एतऽ देखियौ, हमसब अपन सासुर पहुँच गेलहुँ। सासुरके बाजार छी ई, तऽ भगवतीपुर बाजार अहाँ सबके पते हैत जे कतेक पैघ बाजार छै। तऽ ओतहि हमसब रुकल छलहुँ, कियाकि घरमे हमर सबके केओ नहि छलखिन, तऽ दूध चाय तऽ पीबै, तऽ ताहि दुआरे दूध, चीनी, चायपत्ती ई सब लेनाइ जरूरी रहै छै, तऽ ओतऽ लेलहुँ। आओर पानि सबसँ पानि, तऽ देखियौ, पानि लऽ कऽ हमसब एक कैरेटे पानि लऽ कऽ आबि गेलहुँ। हमसब गाँवमे कीने कऽ पानि पीबै छी, कियाकि गाँवके पानिमे बहुत आयरन रहै छै, ओहि दुआरे। तऽ देखियौ, 3 महीनासँ हमर घर बन्द छलै, तऽ केहन दशा छै घर दुआरिके देखियौ। बुझियौ, हमसब 2 बजे घर पहुँचलहुँ, लेकिन साफ सफाइ करैत करैत बाजि गेल छलै 9 बजे राति। तऽ ओतऽ रातिमे हमसब बनेलहुँ दालि भात, परोड़के भुजिया आओर आलूके चोखा। बुझियौ, ट्रेनसँ उतरू तऽ किछु खेनाइ भेट जाय, तऽ आ ताहिमे साफ सफाइ एहिबेर तऽ आओर करबाक छलै। आन बेर हमर माँ रहै छलखिन हँ तऽ सब खेनाइ पिनाइ बना कऽ रखने रहै छलखिन, एहिबेर नहि छथिन। तऽ देखियौ, एकर बाद हमर घर चमकि गेल। हमसब खा पी लेलहुँ, आओर देखियौ घर कतेक पहिले केहन लगै छलै आओर आब देखियौ कतेक सुन्दर लागि रहल अछि। तऽ बाजि रहल छलै सिर्फ 10, 10, मतलब एक घण्टामे हमसब खा पी लेने छलहुँ। अगर 10 बाजि रहल छलै तऽ सुतैयो लए चलि गेलहुँ। एकर बाद देखियौ, हमसब भोरे उठलहुँ। ओतऽ भोरे उठैके जल्दी रहै छै, 6 बजे, मतलब 5:30, 5:45मे उठि जाउ। तऽ 5:45 बाजि रहल छलै, तऽ हम एतऽ चाय बना रहल छी। एकर बाद खेनाइयो बनबैके छलै जे की खेनाइ बनायब, आओर ताहि दुआरे तऽ हमर ओ चलि गेलथि बाड़ी। बाड़ीमे ओतऽ इएह रहै छै, बाड़ीमे सब साग सब्जी सब रहत, तऽ फटाफट तोड़ि कऽ अनलथि कटहर। कटहरके तरकारी बनबैके लेल देखियौ, बाड़ीसँ कटहर तोड़ि, गाँवमे किछो चीज नहि भेटत तऽ अपन बाड़ीसँ आनि लिअ, बहुत नीक लगैत रहै छै। तऽ देखियौ, हमर माँ तोड़ि रहल छथिन तिलकोरके पत्ता। आइ बनतै भात, कटहरके तरकारी आओर तिलकोर तरुआ, तऽ इएह तीनू चीज बनतै। तऽ देखियौ, कटहर हमर कटा गेल अछि। आब एकरा काटि देथिन, हमर माँ काटि दै छथिन। तऽ कटलाके बाद, एकर बाद देखियौ, लाइटो कटि गेलै। लेकिन लाइट कटि जायत तऽ गाँवमे एते फील नहि होइ छै, एतऽ बैसल रहू चुपचाप। गाँवमे लाइट कटि गेलै तऽ सब बाले बच्चे पैघ सब बाहर निकलि गेलखिन, अपन क्रिकेट खेलाइ छलखिन। तऽ देख सकै छी, हमर बौआ बौआ बॉलिंग कऽ रहल छलै। लेकिन रोड छियै, तऽ रोड पर तऽ गाड़ी बस चलै छै, तऽ कनि रुकऽ पड़ै छै, लेकिन बहुत नीक लगै छै। एतऽ देखियौ, फेर बाजि गेल छलै साँझ, मतलब 4 बजे। गाँवमे तऽ 2टा चीजके बहुत अनिवार्य रहै छै, भोरके 6 बजे चाय आओर साँझके 4 बजे चाय पीनाइ जरूरिए रहै छै। तऽ एतऽ हम चाय बना रहल छलहुँ। एकर बाद हमरा सबके जाइके छलै, चाय पी कऽ हमसब तैयार तैयार भेलहुँ आओर जाइके छलै हमरा सबके बाजार। एहिबेर पहिल बेर, हमर शादी बियाहके भऽ गेल अछि 13 साल, लेकिन पहिल बेर एहिबेर हम बाजार गेल छलहुँ, कियाकि हमर दीदी चूड़ी तूड़ी बिसरि गेल छलैया दिल्लीएमे। तऽ बहुत हड़बड़ भऽ जाइ छै ने, मतलब पैकिंग सैकिंग करैमे किछु ने किछु जरूर छुटि जायत। तऽ चूड़ी बिसरि गेल छलै, तऽ की पहिरतै बियाह दानमे? तऽ ओहि दुआरे। तऽ देखियौ, हमसब सब आदमी आइ पैरे पैरे विदा भऽ गेल छलहुँ पहिल बेर बाजार जाइके लेल, जेकि आइ तक नहि गेल छलहुँ हँ, पहिल बेर गेलहुँ। तऽ देखियौ, एतऽ चूड़ी दोकानपर आबि गेलहुँ आओर चूड़ी दोकानपर अबियौ, लहठी सब देखियौ तऽ अहाँ नहि लिअ सकै। हम बहुत सारा आनने छलहुँ, लेकिन तैयो हम एगो दूगो खरीद लेलहुँ। एतऽ देख सकै छियै, हमर दीदियोके चूड़ी पसन्द भऽ गेलै। तऽ दीदियो, लेकिन ओ चूड़ी फँसि गेलै हाथमे, निकलबे नहि करै छलै, तऽ भैसलिंग देलखिन, कहलखिन भैसलिंगसँ निकालि लिअ। तऽ एकर बाद हमसभ ओतऽसँ ऑटो लेलहुँ आओर जिनका ओतऽ बियाह छनि, जेनाकि हमर ननदिके ओतऽ, तऽ कनिए दूर छनि, तऽ हमसभ ऑटो लऽ कऽ कहलियै कि किएक नहि हुनको सभसँ भेँट कऽ बता दियनि जे हमसभ आबि गेल छी। ओना काल्हि छलैए, मतलब काल्हि अछि हल्दी मेहन्दी, लेकिन आइ रातिमे हमसभ जाकऽ हुनका सभसँ भेँट कऽ कऽ एलियनि। कनिए दूर छै, 5 मिनटके रास्ता छै। तऽ इएह फायदा होइ छै कनिक दूरमे। तऽ अहाँ सबके केहन लागल ई वीडियो, से जरूर बतायब आओर एगो लाइक आओर शेयर जरूर कऽ देब। जे सब्सक्राइब नहि केने छी, ओ सब्सक्राइबो कऽ लेब आओर जो फेसबुकपर देखै छी, ओ फॉलो कऽ लेब। आओर एतऽ देखियौ, हमर ननदि ओतऽ कते सारा आम फड़ल छै। इहो सब आओर वीडियो अछि, तऽ आओर हम जल्दी अपलोड करब। ताबे तक